साथे हमर सबके गार्जियन आदरणीय विजय चंद्र झा चचा जी बहुत सारा नीक गप कहलथि हँ और सही बात छै। चिंतन करबाक चाही मैथिल, तमाम मैथिल समाज के ई बात को लऽ कऽ चिंतन करबाक चाही जे सब गोटा बेसी से बेसी संख्या में आबि के जहन अपन मांग के प्रमुखता से रखबै, तखने आंदोलन, मिथिला मैथिली के आंदोलन सफल भऽ पेतै। हमर सबके पहिलुक मांग छल दरभंगा एम्स के। जाहि चीज के सरकार ई 2 दिन से मीडिया में ढकोसला कर रहल है, हम वह दरभंगा एम्स के बात कहब जे पिछला 7 साल से मात्र जमीन अधिग्रहण के कारण रोक देने छै। पिछला 7 साल से ओहियो के लेल आज सरकार आपके ढकोसला कर रहल है, लेकिन हम सब गांव गांव जाकर, घर घर जाकर ईट मांगे के काज करिए कि घर घर से ईट लाएंगे, दरभंगा एम्स बनाएंगे। तो हम जाकर सरकार शुरू गया, तो हम जाकर राज्य सरकार जमीन अधिग्रहण केलक हँ। 7 साल लगेलक यऽ मात्र जमीन चयन करे में। तो अही बताओ जे पिछला अगला 50 साल में एम्स बनत कि नहि बनत? हम सब अकेलो आबि के तो बैसे के काज करबै। हम सब पीएम ऑफिस के सामने में अपन अधिकार के लेल हाथ विरोध तक करे के तैयार रहबै और हम अपन सबके मांग के प्रमुखता से रखै के काज करबै। और धरना के समय के कमी है, तो हम आग्रह करब मुरारी जी से जे अपने मंच पर आबी और एहि धरना के संबोधित करिए। तो जोरदार थपड़ी से स्वागत करू मुरारी जी के। आओ। मुद्दा से भटक जाइ छै। बाजैत बाजैत एखन जे बाजलै, मधेपुरा सहरसा 22 किलोमीटर के दूरी।